छियै वीडियो? हाँ, कऽ देली वीडियो। नमस्ते साथी सब, प्रणाम करै छी सब गोरा के। हे साथी सब, ई हमर बहिन है, हम भेली फूला देवी, ई हमर बहिन है मनसा, ई एकर बेटी है ट्विंकल। हाँ, तो एकरा से है जे घर वाला छोड़ि देने है, बुझलियै? दुनू माय बेटी के घर वाला छोड़ि देलकै। तेहन निर्दयी निर्मोही छलै, कतौ उड़ि गेलै अकेले कि कोनो छौरी के लऽ के। हम ई कहै ला ई वीडियो करै छी साथी सब कि हमर बहिन के लागे ने एकटा लड़का चाही जे बियाह कऽ सकी, ई लड़की के बाप भऽ सकी, ई बौआ के, बुझलियै? आ जे बियाह करबै ने ओकरा 30 लाख के संपत्ति पूरा रखायल है, एकदम अर्जल है एकदम, बुझलियै? 30 लाख के ओकरा हम संपत्ति दऽ देबै, खेत घरारी घर सब चीज है, बुझलियै? सब एकरे नाम पर है तऽ ओकर नाम पर कऽ देबै। तऽ यदि कोइ छियै दुनूके ख्याल राखऽवला, दुनूके केयर करैवला, तऽ हमरा ओहि नम्बर देने छी, ओहिपर फोन करियौ। हाँ, आ हे बेचारी एते कम उम्र में घर वाला छोड़ देलकै। तऽ ओकरो मर्जी है के मतलब अथी करे के, बियाह करे के। बियाह हाँ, करे कही के। ना, कही ना। हाँ। तऽ ई नहि बजै है ताहि दुआरे पुछलियै। नहीं नहीं, बजते, बजी ना। हाँ, हमरो मर्जी है बियाह करे के, चाहे कोनो जात पात रहो, चाहे मोट रहो पातर रहो, हमरा ओहिसँ कोनो मतलब काला रहू नहीं। गोरो रहू कोई रहू। हाँ, हमरा सिर्फ हमरा बच्चा के बाप रह चाहिए। हाँ हाँ, बियाह बच्चा के करके ना। बाप चाहिए, सहारा चाहिए बुढ़ारी के, 30 लाख के संपत्ति सब अहाँ के नाम में, जे हमर बहिन से बियाह करबे। लिअ, धन्यवाद, हमरा कांटेक्ट करब। जखने देखलियै ने वीडियो तऽ मन केलकै जे जाकऽ हम ओकरा एकदमसँ मना लेबै, हम ओकरा जे है से केयर करबै, बियाह शादी भऽ जेतै, 30 लाखके सम्पत्ति। ई लुक हमर बढ़िआँ लगै जाइ छियै, तेहन बात बजबै, तेहन बात बजबै जे हमरा पर इम्प्रेस भऽ जेतै, तखने चट दबर बियाह कऽ लेबै आ 30 लाख सम्पत्तिपर राज करबै। गै दैया, गै दैया, एहन ऑफर हमरा आइ तक कतहु नहि छलैए देखने। जतऽ अबै छलै श्रद्धुआके घटक सब हमरा छाँटिए दै छलैए। धियापुताके कमी नहि हौ। सुन ना। आँय? कहलियै हँ जे फूल देवीके घर कोन है? मोबाइल में वीडियो देखलियै? हाँ, मोबाइलमे देखलियै हँ। तऽ हम राजी छियै, हम घर परिवार जमेके तेज सकै छियै, गाँव समाजके तेज सकै छियै, लेकिन हम ओकरा आइ अपनाबऽ चाहै छियै। तऽ इएह घर है, चल ना। ई घर? हाँ। कहि दैया। गे, खो न, टाइम पर तऽ खैबे नहि करे तऽ मन नहि खराब हेतै? हाँ, इहो हमरे जकाँ भेल जाइ। गे मनसा गे, वीडियो तऽ दऽ देने छियै, लेकिन कहाँ कोई एलै? कोई नीक आदमी एती तब ने तोरो ओकरा हवाले कऽ देतियौ। बुझाय हमरा किस्मत में बियाहे नहीं लिखल। गे, तेना ओ मतलब बजै छै, ओहन नहि सबके किस्मत में रह। हेलो फूलो देवी। ककरा खोजै छी भैया यौ? वीडियो देखलियै कि ना? आँय? तऽ हम राजी भऽ गेलियै। कथी? वीडियो देखलियै कि ना मनसा के? हम बौआ के बाप बनल तैयारी छी। ये रुको ना, एक मिनट रुको, एक मिनट बैसू ना, बैसू ना, खड़ा करै छी, बैसू ना, एहि कातमे बैसियौ। इएह भेलै मनसा, ई भेलै ट्विंकल। खो खो, तू खो, तू खो। हाँ, बड़ चिकन देखलियै तऽ हमरा छाती फाटि कऽ कनऽ लागल। कहलियै जे केना कऽ बाप छोड़ि देलकै ने ओकरा, तऽ कथी के रोटी पर नून नहि जुड़तै। यहाँ देखबै आ हम ई अपनाबै। ओकर साँइ चलि गेल तऽ साँइके सटामे साँइ एलियै धक्कर सनके, वएह ओकर बाउ बनि गेलियै। अहाँ चिन्ता नहि करू, हमरा दुनूके गठबन्धन कऽ दू आ जे अथी है, कथी कहै, जमीन जथा है 30 लाखके, सब हमरा नाम कऽ से तऽ जेकरा जरे बियाह करतै ने हाँ। तकरा कहिए देबै। हम अहीं सन आदमी खोजै छली जे सब चीज जनितो मे अपनाबी सब। हाँ तऽ, हाँ तऽ कथी, हमरा जे कहलकै मनसाके बात हमरा दिल पर छेद लागि गेल। कहलकै केहनो चाही गदिया के। हम कहलियै एते बेकल है घरवला ला, कैला नहि ओकरा गरीबके सहारा बनिए। हरा कते खुशी के न्यूज सुनलिए, एगो कनिया एगो बच्चा 30 लाख के आ जमीन जथा सब मिलते, ओकरा से शादी करबे। तऽ जाइ छी केना तऽ ओकरा मना के आ शादी धूमधाम से करबे। आहो। हाँ। कहलिया फूलो देवी के घर कोन है? मोबाइल में तू वीडियो देखल है? हाँ, ताहि दुआरे तऽ एलियै, बियाह करबै। आहो, तू बियाह करबह? हाँ। तऽ कथी हमर जवानी नहि है? अरे बाप रे बाप, ले यह घर है के जान। इएह घर? हाँ, होते जाइ छी। और सब घर परिवार में की केना है? सब चीज बड़ बढ़िया है। तब तऽ संगे रहऽ पड़तै। संगे रहबै की, हम जब वएह- कुछो छोड़ि के नहीं, ओही जगह पर अपने घर है। हाँ। ओतै अपना परिवार रहो ना अहाँ सुनू सब। ने, फूलो देवी के घर इएह भेलै? जी, हमही भेली। अहीं भेलियै? हाँ। गोर लगै छी, गोर लगै छी। खसरा। जी। अपने के हम तो नहीं छीन सकले, मौसी के बेटा? नहीं नहीं। या मम्मा के बेटा? नहीं, ओहो नहीं। का काकी के बेटा। नहीं, वो नहीं, वो नहीं। फुआ के। नहीं, वो कन्या कही। तऽ के छी बाजब तऽ? अरे, हम फेसबुक में न्यूज देखलिए। हां, अरे शादी करबै वाला छियै ने घर से। बहिन के। हाँ हाँ हाँ, वह लागी हम एलिए। है तऽ अहाँ जे अयली हँ तऽ एगो बात कहू तऽ अपने एतेटा के छी आ मनसा अहाँके सम्हरत? ए सम्हारते ने, सम्हार तऽ लेबे करबे हम। जाउ अखन हम छियै तऽ आबि गेल। हे वो है लाइन हमहूँ में। उम्मीदवार छी। उम्मीदवार छियै? हमर गांव में देखियौ ने कते नाम चर्चा चल रही है। ककरा कथी के? हाँ। तऽ बैसियो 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 बैसियो। है आय। एलियै जे मुँह उठा कऽ हमरा ढुनमुनाइते कतौ रास्ता में ठेस नहीं लगल, गिरले हन नहीं? है चुप। हैं? यो भाई साहब। हाँ। यो फूलो देवी घर के नहीं है? फूलो देवी के घर? जी हाँ। की काम या? यो महाराज हम मोबाइल में वीडियो देख लिए की। अच्छा, फेसबुक पर वीडियो देखलिए? हाँ, विवाह वाला बात महाराज अहाँ नहीं बुझे छियै। देखियो हमरो घरवाली उड़ेर गेल की। अहाँके घरवाली उड़ेर गेल? हाँ, कैला कि हमरा बुते धिया पुता नहीं होइ छलियै। अच्छा। आ ई सुनलियै कि धियो पुता एकटा है। हाँ। आ घरवाली भेट जायत। हाँ, आ 30 लाख रुपया के संपत्ति सेहो है, ताहि दुआरे एलियै। आ हमरा के छाड़ि देत, कोनो हीरो से कम लगै छी? बड़ सुंदर छी अहाँ। तऽ घर के नी कहू ना। इएह घर है। उ घर है। हाँ, सीधे चलि जाउ। धन्यवाद। तोरा में कुछो गुण नहीं हो। तोरा में कुछो नहीं गुण, एगो साल बोल के अपने वाला नाम नेबा बुझे छै। अरे तोरा एते टाका भगवान हाथो पैर दितो ना साल बोकाला। हम कहिया पाजे का ए, एक मिनट एक मिनट, अखन फैसला नहीं होता। ककरा में कते गुण है पहले देखबै तकर हाँ। बाद फैसला। किलो तराजू से देख लो हाँ, ककरा में जकरा कते में एते बेसी गुण यो। उ बनते मनसा के अरे बाद। फूलो देवी घर ये है? हां, हम ही भेली फूलो। अहाँ छी? हां। गोर लग छी, गोर लग छी, गोर लग छी। जे अब ऐसा गोर लगै खटा खटा खटा। ए, नक्काजी वाली काकी के बेटा छियै? नहीं नहीं नहीं। ओ परल वाली काकी के बेटा। हम उहो नहीं छियै, नहीं चिन्हलियै। ये, राजखोर वाला मामा के बेटा। नहीं यो महाराज सुनू। ये मुंह तो लगे है पिपरा वाली फुआ के बेटा छै का। हैं, हम तो ओकरो बेटा नहीं छी बुझलियै, अपना माय के बेटा छी से एहि समय से केओ ना है बुझलियै। तऽ के छियै? हम देखलियै मोबाइल में वीडियो, अपना बहन के विवाह करावला वाला छी। हैं, उहे हम एलियै। देखियौ हमरा में कोनो कमी नहीं। बाबू वही के को बता कमी हो कहाँ गर्दन में अल्लाह लगे। सकले से त गुंडा आवारा बुझे है। ई सब के सब है? इहो सब है उम्मीदवार। ए उम्मीदवार हे, हमरा से मैच कर छी अहाँ सब। अरे चुप ना, देखै छियै कान में बहरा बेतलवा ओ छै लगैने, कथी बुझै छी तो? ए ई स्टाइल है, कथी यूनिक स्टाइल है, कथी स्टाइल है? हेडफोन गीत सुनै वाला। कहे खाइ ला लै ने किदन पोछला बैस बिछा। अहाँ बैस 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 बैस। अयो धिया पुता बियाह करे चलो भैया। ए तेरा बाप उमेर के छी, धिया पुता केना नजर आबे हौ? चुपिया चापिया दुनू मुंह समझ के चलि जाइत। हे तू बाजी हम एलिया तो एकटा चीज कह, जब तू बड़ प्यार करै छी, बड़ माया करै छी, आ एलिया बियाह करे के कथी लऽ के एलिया से कहता? आ तू पहिले कथी लऽ के एली से कह। देखी हाँ। हम एते प्यार करै छी बियाह से पहिले मनसा के लागी। हाँ। ये लिपस्टिक लगैते त मुंह झका झक रे भाई के अपना लगबैते हो दो अपने वाला। देखी ये शैम्पू लगैते खटाखट करतै, ई गौर ने कान में नाक में जमे झकझका के बियाह करबै आ जेबै। गई माय गे, पूरा मनिहारी दुकान लो आयल है तो। दीदी के दीदी, ई लड़का हमरा बड़े पसीन पड़ी है, हमर बड़े ख्याल रखते। चुप ना, अभी तीन तीन टा उम्मीदवार हो। रंग बिरंग के सामान छै अन्य गिफ्ट। ए एक मिनट एक मिनट एक मिनट एक मिनट, मनसा के बियाह ककरा जरे हेतै से हम फैसला करब। और हमर फैसला ई है कि जकरा में जते बेसी गुण है, हाँ, हाँ, ओकरा से हम बियाह करब। ककरा में बेसी गुण है ओकरा में करब। हमरा में के? हाँ, हमरा पहले पूछ के देखना। एक मिनट, कहला से नहीं होते, देखैला से होते। होते। एक मिनट, अहाँ सबसे लास्ट में एली, सबसे फर्स्ट में अहाँ के, अहाँ के कथी गुण है हमरा देखो। देखा हमरा से जे काम करा लू, ऊपर से हम एकटा आर्टिस्ट सेहो छी, डांस क सकै छी। अच्छा क के देखो, क के देखो। I am a disco dancer, I am a disco dancer. मिर्गी लगली। I am a disco dancer. बस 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 बस, मिर्गी, बैस मिर्गी बैस लगा बहुत छटपटाई। नीक, बैस बैस बैस। केहन लागल डांस? डांस केहन लागल? बहुत बढ़िया। आ आ अब अहाँ के पाली। हमर पाली। अहाँ में कोन गुण है उ देख के हम पता लगेबै अहाँ बर बनऽ के लायक छी कि नहीं। हमरा में जे गुण है से केको गुण नहीं, ओकरा पास हेबे नहीं। अच्छा देखाओ ला। यहाँ देखा दै छी। देखू ई मुड़ी भेलै, ई टांग भेलै। देखो ई कोन टैलेंट भेलै? हे कोन टैलेंट भेलै? एना के देखो। कथी करै छी ई? अहाँ कर सकबै? कह के देखाओ पहिले। के नहीं कह के देखाओ। के नहीं करतै? झटका पट कऽ ले। हां करू ता देखी ये टांग भेल ये मूड़ी भेल। हां ये तिल नहीं कोई नहीं भेलै कतनो ला जाती ओ नहीं हां तऽ ओ कथी मुर्गा टांग जकाँ टांग हो सटा लै छै भऽ गेलै। ओकरा हड्डी ना है, कमजोर आदमी है। गुण तो है, ये गुण तो है, अपना देखियौ। सब नहीं करे सके वो मात्र कर सके। ई कंपटीशन में हम लड़ल छलिए 1 लाख के रहे 1 लाख रुपया हम जीत के आ ई त नयका गुण कनी उठाउ त, ई त नयका गुण हम देखली। जब तक कंपटीशन होय तब हम चल जाइ छी लड़ै ले। हां तऽ जो तऽ कंपटीशन कर जैते तऽ कनिका बियाह कर खुशी देलै। भेलनि। ए ए 100 वर्ष में एक बेर कहूँ होइत होतै। बाबा अब अहाँके देखियौ हमरा मैडम सब जमे कुछ गुण है। मैडम ने को दीदी को दीदी हमरा दीदी जमे कुछ गुण है। जे कोनो काज करू जलम से लऽ कऽ मरन तक के गीत नाद गाबि लेब, अंगना घर नीप लेब, चूल्ही चौका कऽ लेब। जेना गीत सुनियौ, आई ता शोभा सुंदर बरन देख आंगन के मनी कथी नाम छलै मनसा मनसा जी के भाग्य के ना हल्ला मंगमेरा मंगमेरा करतै तऽ हम रासि देबै से कहि दै छी। अहाँ सब चुप न, ओ अपन गुण देखबै ना। अहाँ सबके गुण हम बड़ा देखलिए। हां ठीक। आया गे माई नाना दी भुलाई लाई कठ बेंग संगे ना हा कठ बेंग संगे ना हे ढौसा बेंग संगे ना हया गे माई नाना दी भुलाई लही कठ बेंग संगे ना। अंगना के नानी पे देखा दी। हां अंगना के नानी पे अगाई का गोबर अंगना नीप कऽ लेला आ तब जेना एना एना खरेड़ खरेड़ का खरेड़ खरेड़ का नीपावला देखलिए। हाँ तू एकरा छोड़ दे की। हाँ देख छी एहि आदमी में सब गुण है। हाँ खाना बना दी है, गीत गाबि ली है, अंगना घर नीप दी है, तू एकरे से ब्याह कर ले। तार तोरा बड़ पूरा तो तू ही जो कर ले ना। हे हम तो एकरा से करबै ना। एक मिनट एक मिनट, के ककरा से करते से हम डिसाइड करबै, हम फैसला करबै। जी जी हां जी हां जी। अहाँ के डांस छलै बड़ चिकन। हां हां धन्यवाद। ओना ओ हम देखने छियै, अहाँ के गीत छलै सेहो बड़ नीक। अहाँ जे पछाड़ी हाथ लगा के एना एना जे अंगना निपलिया गीत गेली बड़ चिकन। लेकिन की है हमरा पसंद जे बर भेल से ई छल। एकरा ने कथी के गुण है? देखियौ एकरा में उ गुण है जे अत्ता जते गोरा छी से ककरो में नहीं, बुझलियै? यहाँ के गलत फहमी भ गेल है। नहीं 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 वो तीन टटा गोर हाथ रहते तब हमरा सब करे त डिगडिगिया खेलते डमरू दका बजैते। ओए गुण से आ बहन के पेट नहीं भरत। सुनू ना डांस तो कोई क ले है, बुझलियै? आ गीत कोई गाबि ले, अंगना घर हमर बहिन बड़ चिकन है। त हम केना ने करछे देखियौ त हमहु क लेबै। हमरा पीठी पर कनका चढ़ दौ त एक आदमी। अच्छा ठीक है। नहीं नहीं सुनू ना, अहाँ ओना उ जे करे है ओकरा में जे गुण है से गुण अहूँ सब देखाओ ल जाओ मनसा के। हम देखा देबै की है तोरा बता नहीं होता। हां बाबा आहू आहू बाहू हां हिया वा देखियो ओ नहीं ओना नहीं बाबा ओना नहीं देखियो ओकरा सन करियो। देखियो केना भिरा भी के ना नहीं नहीं ओकरा सन करियो, ओकरा सन करियो। कहीं क्या वो अपनी टाका टांग लका दौड़ गेलै है, याद टांग टांग ने टूटि गेल। नहीं भेलै नहीं भेलै। अच्छा उठ उठ मेजबान उठ मेजबान मेजबान अन्याय ही बात है। देखू हमरा बुते हेतै, हमरा सन दामाद अहाँ के नहीं भेटत। त अहाँ बुते एना हेतै एना ना एना ना गो त ओना दंड बैस की आ मुरी तर पेला में थोड़बे ढौआ आबा वाला है। से बा ढौआ हमरा ला है, हमर बहिन ला 30 लाख के संपत्ति है। हमरा खाली एहन लड़का चाहिए जकरा में एहन गुण रहे जे ककरो में नहीं रहे, एक्स्ट्रा गुण। दीदी सुनो ना वो गोर भिरा का कुछो नहीं होते, आ हमरा सेलेक्ट करू, हम अहाँ के जमे देना खाना बना देब, चूल्ही चौका नीप देब। नहीं नहीं खाना बनावे वाला हम एकटा आदमी के राख लेबै। लेकिन अपने बहन से पूछियो, ओकरा मन मन से पूछियो। कथी बात पूछा रहा टॉपी पसंद कहि के ये केहन घोची प्रचार क देलकै या एत चिकन लड़का के छूट देलकै या जोगे मनसा तोरा भेटलौ कंसा ओ कंसा खा जतौ गे। मन बात ने बाजू केहन बात रे बाजू, केहन बात रे बाजू तै हमर जमाई है ओना नहीं कहू, ओना नहीं कहू। बात छै जहन बाप ते पहिले कहि दिने वीडियो में हमरा बन टूट टूट चाहिए कहि के जाऊ हम गुण वाला कहने छै। हां गुण वाला में हां गुण ये ते हीरो सीरो बन के लिए यो भाई बनम त भाई के लागी सीट खाली है यो। अखन गे हे, कोनो बात नहीं, मनसा के लागी दू तीन लात नहीं खा सके छी। खा सकै छी की? ई गुण लेकिन अहाँके हमरा बड़ चिकन लागल। चलू चलू मेजबान, घर में चलू। चल गे, जो जो।